नमस्ते, केहन छी अहाँ सब? I hope अहूँ सब नीके हैब, हमहूँ नीक छी। तऽ आइ हमर गाँवमे डे वन छी, तऽ चलू अहाँके देखबै छी कि आइ छियै जुड़ शीतलके पाबनि। तऽ हमरा घरमे बड़ी भात सब बनि रहल यऽ, तऽ अहूँ सबके देखाबै छी कि कोना बनै छै। तऽ चलू देखबै छी। वीडियो नीक लागत तऽ लाइक, कमेंट, शेयर आओर हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब। तऽ एतऽ हमरा सबके ई घर एगो छियै आओर ई घर छियै आओर एगो ई घर छियै जकर काज सब एखन तक कम्प्लीट नहि भेलै हँ। चलू खोलि कऽ काम चलि रहल छै सौंसे। नहि भेलै हँ, कलर सबके काज बाकी छै। तऽ हमरा सबके घरके मतलब रूमके खिड़कीके पीछेके व्यू छै, देख सकै छी जंगले जंगल। तऽ अहाँ सबके बता दी कि हम गाँव किया आयल छी। तऽ हम गाँव एहि दुआरे आयल छी किएकि हमरा घरके घरक पूजा छी। घर जे ई बाजूमे जे घर देखै छियै, देख लियौ, ई घरके घरवास नहि भेलै हँ, घर प्रतिष्ठा नहि भेलै हँ। ओ वला घरके घरवास भऽ चुकलै हँ, ई घरके नहि भेलै हँ। तऽ इहे घरके घरवास केनाइ छै आओर तकर बाद ताहि दुआरे एलियै हँ। 17 तारीखके घरवास हेतै। जादा किछु नहि हेतै किएकि ई घरके ऊपरेसँ घर छै, तऽ नॉर्मली पूजा उजा सब हेतै। आओर ओहि घरके पूरा प्रॉपरली भेल रहै घरवास, ओहि टाइममे हम वीडियो शूट नहि करै छलहुँ आओर कोनो रीजनसँ हम गाँव नहि आबि पायल रहौँ ओहि घरवासमे। ताहि वजहसँ ई घरवासमे हम गाँव एलहुँ हँ। आओर ओ घर हमर बड़का पप्पाके छियनि, ई घर हमर पप्पाके छियनि। एखन ई ग्राउंड फ्लोरे बनलै हँ, फर्स्ट फ्लोरो बनतै बहुत जल्दी। घर प्रतिष्ठा भेलाके बाद बहुत सारा काम छै, तऽ तब तक बनतै। आओर देखै छी केना की होइ छै। आओर अहाँ सबके वीडियो जरूर मिलत, अहाँ सब वीडियो जरूर देखल करब। आओर चलू देखबै छी आओर की सब होइ छै। तऽ मिस्त्री एखन नहि एलै हँ कलर करै लए। आइ कलर भऽ जेतै, कलर भऽ जेतै तऽ सही रहतै। मिस्त्री लेकिन एखन तक एलै हँ नहि। एगो ई छै मेन डोर निकलै लए, ई मेन डोर छै अङ्गना घुसै लए, आओर एगो ई मेन डोर छै घरके अन्दर एंटर करै लए। ई कनिए स्पेस देल छै तऽ केओ एतै बैसे बैसे लए। आओर ई सीढ़ी छै। तकर बाद हम रोटी बनबै लए आबि गेलहुँ, कियाकि सुबहके टाइममे नाश्ता केने रहै सबके, तऽ फटाफट रोटी बनबै लए आबि गेलहुँ। तकर बाद मम्मी बेसन फेटऽ लगलै बड़ी बनबै दुआरे, कियाकि तपत पाबनिके दिन बड़ी बनतै। तकर बाद जुड़ शीतलके दिन ओकरा बसिया गाछमे भगवती लग। तकर बाद सब लग शरबत बनेलियै, स्पेशली मम्मी आओर बड़का बा लग, कियाकि मम्मीके लो ब्लड प्रेशर छै, शरबत हमेशा डॉक्टर कहने छै पीबै लए। तऽ मम्मी तेलमे बड़ी खोटै छलै आओर हम बड़ी लाड़ै लए बैसल रहियै, किएकि मम्मी हमरा हर चीज सिखाबैके कोशिश करै छै कि जल्दी जल्दी हम सब चीज सिखियै। एहि वजहसँ मम्मी हमरा ई सब चीजमे अपना पास बैठाबै छै कि हम देख कऽ सिखियै हर चीज, कि बड़ी केना बनायल जाइ छै। आइ काल्हि तऽ बड़ी ज्यादातर लड़कीके नहि बनायल अबै छै, ताहि दुआरे सिखबै दुआरे। सवेरे तऽ ब्राह्मण भोजन दुआरे तरुआ तरल गेलै, ब्राह्मण सबके नोत छलनि। ब्राह्मण आबि गेल रहथिन खाना खाय लए आओर बहुत खुशी लगै छै ब्राह्मण भोजन कराके, मोनके सुकून मिलै छै। तऽ ब्राह्मण खुएलाके बाद हमसभ खाना वाना खा कऽ सुति रहलियै, कियाकि ट्रेन जर्नीमे बहुत थाकि गेल रहियै ओहि वजहसँ। तऽ एखने जस्ट उठलहुँ हँ आओर चाय बना रहल छी सब लए, सब चाय पीतै। तऽ बहुत पहिले गेल रहौँ तऽ कनि अथी किछु गेस्ट आबि गेल रहै तऽ हुनका सबमे लागि गेलियै, ताहि दुआरे वीडियो शूट नहि केलहुँ। एखन अपना सब लए चाय बनबै छी आओर बस आइ जुड़ शीतलके तपत पाबनि रहै। आइ बड़ी बनतै, काल्हि सब बसिया खेतै, तऽ बड़ी सब सब किछु बनि गेलै हँ। आओर काल्हि जुड़ शीतलके दिन छियै, तऽ काल्हि बसिया खाना नीक लागै छै। ई सब चीज मिथिलाञ्चलमे आबिकऽ सेलिब्रेट केनाइ कते नीक लागै छै। शहर टाउनमे इहे सब चीज करैमे एते मन नहि लगै छै। हँ ठीक छै भाय, आइ ई पाबनि छै, काल्हि ओ पाबनि छै, लेकिन मिथिलाञ्चलमे आबिकऽ एगो एगो रीति रिवाज सब केनाइ। पर्सनली हम अपन बात बताबी, हमरा जुड़ शीतलके तपत पाबनि कहै छलै ई नहि पता रहै, ई हमरा एतऽ आबिकऽ पता चलल। तऽ वजहसँ नीक लागै छै ई सब चीज आबिकऽ गाँवमे सेलिब्रेट केनाइ, एगो एगो फेस्टिवलके, एगो एगो पाबनिके सेलिब्रेट केनाइ। तऽ चलू देखबै छी कि डे वन गाँवमे केहन हमरा लागि रहल यऽ। तऽ सबके चाय पहिले बना कऽ दै छी, तकर बाद अहाँके देखबै छी। तऽ हम अहाँके एक दिनसँ मिलाबै छी हमर बाबा, तऽ बहुत जल्दी हम अहाँके मिलबै छी। हैया चाय बना रहल छी, हैया दूध उतरि गेलै हँ आओर सबके चाय देल। तऽ ई छथिन हमर बाबा। हेलो कहियौ, हेलो कहियौ ने, हेलो कहियौ ने। हँ तऽ हिनकर छनि तबियत खराब, हिनकर कनि बजैमे दिक्कत होइ छनि आओर मतलब गलाके ऑपरेशन भेलै, ताहि वजहसँ हिनकर वॉल्यूम कनि कमि गेलनि हँ आओर बजैमे कनि प्रॉब्लम होइ छै। ओहि वजहसँ अहाँके हिनकर बात क्लियर समझमे नहि आयत, पर तैयो हम अहाँके सुनाबै। कोनो खिस्सा कहियौ तऽ, कोनो खिस्सा कहियौ। कोनो खिस्सा? हाँ, कोनो खिस्सा कहियौ ने। भगवान राम विष्णु था, विष्णु का अवतार था, तो सब देवता लोग जो था सब राक्षस लोग को मारने गया। तो मारने गया तो राक्षस लोग भागा सब देवता लोग को देख के। तो मार्कंडेय मुनि का स्त्री भी बुढ़ी खड़ा था बाहर में, बोले मैया बचाओ, मैया बचाओ, मैया बचाओ, मैया बचाओ। तो घर खाली था, बोले जाइए वहाँ बैठ खड़ा हो जाओ सब। तो देवता सब आया, तो ओकरा छोड़ि दियौ। बोले नहीं, ओकरा हम आश्रय दए देलियै, पूरा ओकरा हम छोड़ि देबै, से तऽ नहि आयत, ओकरा आश्रय दए देलियै। नहि छोड़लखिन। ई देवता सब मार्कंडेय मुनिके जाके कहलखिन जे एना एना बात, से हमरा नहि मारि देलक राक्षस सब, सब घरमे नुका कऽ राखि देलखिन। विष्णु की गेलै तऽ ओहिठाम सब चक्र छोड़लखिन, मार्कंडेय मुनिके स्त्रीके गर्दन काटि लेलखिन, काटि कऽ मारि देलखिन। ओ सब श्राप देलक मगर पति मार्कंडेय, जाउ अहाँ जे जुलुम केलहुँ से अहाँके मृत्युलोकमे जन्म हैत, अहाँ स्त्रीके वास्ते बने बने घूमब। वएह आबिकऽ राम भेलखिन। भऽ गेल। तऽ बाबाके ऑपरेशनके उधर बाबाके नहि बाजल होइ छै। जिनका जिनका बाबाके बात ज्ञान भरक कहानी, स्टोरी, कविता सुननाइ यऽ भगवानके विषयमे, ओ लोग जरूर हमरा घर आउ, फ्री ऑफ कॉस्टमे स्टोरी सुनिकऽ जाउ। आइ काल्हि एहन केओ नहि छै जे स्टोरी सुनायत अहाँके बैसिकऽ आरामसँ, लेकिन हमर बाबा बजा बजा कऽ स्टोरी सुनबै छथिन। तऽ जिनका जिनका सुनबाक छनि जरूर आउ आओर स्टोरीके मजा लिअ, किछु सीखू, कियाकि ई सब स्टोरी ज्ञान भरा छै, ई सब किछु सीखे मिलै छै। Not that राजा रानीके कहानी, भगवानके ऊपर कहानी सुनबै छथिन, भगवानके बारेमे बताबै छथिन, तऽ जरूर सुनल करू। आओर जते दिन छी देखै छी किछु ने किछु रिकॉर्ड कए कऽ तऽ देबे करब नया नया कहानीके तऽ ई छथिन बाँकी तऽ बजरंगबली। वापस गेलाके बाद जिनका जिनका हमर गाँव बजरंगबली पता के छनि घर चूड़ा पता छनि आबि कऽ और सुनि ई सकै छोटू छी। सा आंगन छै। Welcome यऽ अहाँके हमरा ई घरमे। छै बड़का माँ के घर, मतलब हमर सबके बड़का बाबूजी और ई बड़का पापा और ई हमर सबके घर। ई कहाँ ई घर के कलर एखन चलि रहल छै, ई घर के कलर चलि रहल छै, बाकी बाद में देखबै छी। तकर बाद साँझमे हमरा सबके घरमे जे काम करै छथिन ओ चाची आबि कऽ कपड़ा धुलि देलखिन, तऽ ओ जल्दीमे छलखिन तऽ कपड़ा पसारलखिन नहि, तऽ हम सोचलहुँ हमही किया नहि कनि हेल्प कए दियै। भले ओ हमरा घरमे काम करै छथिन, लेकिन हुनको ने रेस्पेक्ट केनाइ जरूरी होइ छै, ओहो ने इंसान छथिन। ताहि वजहसँ हुनकर हुनकासँ कनि मनि हमसब कार्य बाँटि लै छी कि हँ चाची ई हम कए लै छी, ई अहाँ कऽ लिअ, ताहि वजहसँ। तऽ कपड़ा फटाफट सुखा लेलहुँ आओर तकर बाद किछो शूट नहि कए पेलहुँ, कियाकि घरमे किछु लोक आबि गेल रहए ओहि वजहसँ। तऽ वीडियो नीक लागत तऽ लाइक कमेंट शेयर आओर हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब।